एक नंबर है, एक नंबर है। दारू का, दारू का माफिया। आज तेरे के कारण कितना घर बर्बाद हो गया है। हाँ, सरकार कहता है कि बिहार में दारू बंदी है, दारू ना बनाओ, नहीं बेचो, अब तुम सब मानता नहीं है। हाँ, दिनो दिन जे है प्रशासन तते नहीं करा के है, तते नहीं करा के है कि हमरा जे है बहुत मुश्किल के सामना करे पड़े है का हैं। आ गाछिए गाछिए खेतिए खेतिए दारू जे हमें लऽ जा पड़े है का। की करू, आय एहिमे बढ़िया मुनाफा है का, बढ़िया मुनाफा। एहिसँ पहिले कतेको धंधा के लिए जेना तरकारी के बिजनेस, आलू चॉप के जे है आ समोसा के दोकान सेहो रहे खोलने, ओहिमे कोनो फायदा नहि भेलै। तब जाकर दारू के धंधा शुरू केली तऽ एहिमे बढ़िया कमाइ होइ है का। की करबै, जाहिमे ज्यादा पाइ होइके चाही काम वएह करैके चाही का। आँय, बॉर्डर पर से लबै छियै दारू उठा कऽ आ अपना जे है बिहारमे बेच दै छी, बिहारमे बेच दै छियै। दाइ गे दाइ, काल्हि गेलखिन हमर घर वाला दारू लाबै ला, सभी तक नहि एलखिन। हमरा तऽ टेंशन होइया माथामे, कहीं पकड़ा उकड़ा लन तऽ गेलै। आँय, हुनका हम कहैत रहै छी ये आराम से जायब, आराम से आयब, आ से पता नहि की भेलै नहि भेलै, टेंशन हो रहल है। आँय, आ कहलियै से मोबाइल ले ले जाउ, हमरा फोन कऽ देब कहूँ पर कुछो होतै, आ से मर्दावा मोबाइल नहि लेके गेलै। आँय, आ ओहोमे सब दारू खतम हो गेल है। आँय, कनिका मनका दारू बचल है, फेर ग्राहक सब तऽ बेच लेबै, फेर कथी करबै भरि दिन। आँय, आ से अभी तक नहि एलै, खाना पीना बना लेलियै। तऽ दारू वाली भौजी गए, दारू वाली भौजी की बात? दारू है, दारू तऽ है। आ ओते हल्ला किया करै छै? कोइ जानते तऽ कथी कहते? अगल बगल में देखै छियै कते जरन पर वाली मौगी सब है का। दूटा दियो तो दारू। दूटा लेबै? हाँ। पैसा ला फटाक से, पैसा ला, पैसा दे जल्दी ला। आहे आ केकरो कहबै न। सबके घर वाला के देखली, पर हम अपना ऐसा घर वाला के कहियो नहीं देखली। हाँ, शादी बियाह कैलक तो घर दुआर में रह, जते पैसा कमाए है ना सब जाके उधार वाली मौगी के दिया आबे है। एने कहूँ आदमी भेले हन, यहाँ हम सब खाए ला हियाँ मरे छी, आ उ पैसा लुटावे पड़े मौगी। आ जाइ छै ने भूख पता के जहीं पर मिलते ना हुए पर मारबै, अगर नहीं मिलते रास्ता में तो सीधा उ मौगी नक्षत्रपुर वाली के घर पर जेबै आ उ मौगियो के मारबै, हम अपन घरो वाला के मारबै। ई दूगो दारू के बोतल में कुछ नहीं होला। हम तो कहलिया कि बाज ना रे, इंग्लिश के एगो क्वार्टर चाहिए, आधा मंगवा दहा ना। रे एमे तोरा छाक नहीं भरला? नहीं भैया, नहीं भरला। छाक तो हमरो नहीं भरल। रुक, हम कहै छी ए एगो क्वार्टर ले लियो तो ये नचंतर वाले। मगर पैसा रखने रहबै ताजा ताजी से कहै छी। ए अरे पैसा के किया चिंता करै छी? पैसा के पूछे, पैसा के बिछना बिछाते रे, पैसा के बिछना आ दियो न चुपचाप। फटाफट पैसा निकालू तब तोरा। अरे जते मांगे छी अरे तते पहिले दियो, पिए पाई दियो के ना, टेंशन पैसा नहीं के लियो। टेंशन नहीं गई लियो। माय गई, पछिलका पैसा बाकी है, बैग लगा देबो अरे पकड़ के। अहाँ के अगला पिछला जते रुपया है ना अहाँ के सब आइ क्लियर क देबै, क्लियर। अच्छा जल्दी जल्दी पिए जाय जाओ। हैं, अहाँ सब बड़ी खोन से पिए छे बैठ के, जल्दी निकले जाय जाओ। हाँ भाई। ऐसे देखै छे दारू बंद है अपना में बिहार तू में। बेसी ला लेलिए आ हमरा में तू कम के देलिए। मारो जाइ छी ना। हम अपना बहू से चोरा के रुपया लौलिए आ तोरा हम पिया रहल छियो। बुझते तो मालूम है की कर दे हमरा, करेजा के हार तोड़ देते, करेजा के। कोई बात नहीं भैया। अरे अहाँ सब पिए जा जानो ते बकवास किया करे छियै? आँय, हल्ला चिल्ला होइत रहे, लोग सब बोलैत रहे गोरा। आराम से बैठू ना, आराम से पी। चल हाँ, पी ले, घर में तो खाए के औकात ना है, बजर फसो आ यहाँ मौगी जरे बैठ के दारू पिए के ले, लागे? मौगी के है ना लाज शरम नहीं होया, मर्दावा तो ए, बैठा के दारू रे, तोरा के तो आवे के के की हम तो सुनो ए घर में पैसा देना में नहीं रहे। हाँ, ए, हाँ? रुक। मौगी के जे कहै छी से हमरा कथी के लाज शरम? अहाँके लाज शरम नहीं होया, मर्दावा सबके बैठा के दारू पिलाबै छियै। के तकरा बता रहल है पिए लागी। आँ? सबके तऽ फुसला लेले छै अहाँ। फुसला लेले छै, फुसला के हम अपना खोचा में बांध के रख लेले छियै। निकलो, ए हमरा गाड़ी दे बात के, निकलो, लाओ निकलो, चलू नहीं बोले अब निकलो हमरा घर से। बोले दिया। ए, बजट बैठ ना रे, जाइ छी बैठ ना रे। आबै छै तोरा दे। खसा सब पी के अबैया कहाँ कहाँ से कर फुटवा सब, आ हियाँ पर आके हल्ला चिल्ला कर लगैया, हियाँ पर आके हल्ला चिल्ला कर लगैया। पियो न देलके आ छोरा। यहाँ के कहि देलियै पिए के है तऽ पिया ना तऽ जाओ। यहाँ पर अहाँ सब टंकी डाले ओकर अहाँ सबके बस आबै है कि दारू पीबै है पैसा लूटै छै केकरो आइ हमर घर लऽ के लाबै में कनका मेहनत पड़ै छै केते केते चोरा के छिपा के लाबै छै केते अपना रिस्क पर खेल के दारू लाबै छै ए एते नहि बाजू कान में झड़ पड़ैया कान में कान में झड़- बाप रे बाप केना केना का पुलिस से बच के एली हम केना केना का बाप रे बाप ई रोजगार बुझियो अहाँके बहुत जे रिक्सी है का रिक्सी है कारोबार कहाँ गेलियै की बात चलि एलियै हाँ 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 गदाय गदाय हम कते टेंशन में छलियै आइ जे काल्हि गेलै से अभी तक कोनो ले कतऽ रहि गेल छलियै हैया घर में रखो घर में रखो सबटा दारू के कार्टून घर में रखो कोन कोन दारू सब ले के जइया रे जे चलै है तब पर सेहा न लेबै इहे सब ले लियै या हाँ बढ़िया से ले ले देखियौ एकटा ई ब्रांड भेलै हाँ एकटा जे है ई ब्रांड भेलै बुझलियै हाँ आ सब एकटा देख ले रख दिनो दरोगा पुलिस के अथी आ एकटा देखियौ ई ब्रांड भेलै बुझलियै ए, सब रंग के ब्रांड ए भैया आय कहलियै ई ब्रांड जे दारू जे लाबै छ दै छ पिए छ लेकिन ढंग से जे ने मूड नहि बने हाँ केना लाबै छ एकटा से मूड नहि बनत कम से कम दू गो तीन गो लऽ कऽ पियौ बुझलियै इहो पी लिअ तऽ एहिमे तऽ कुछ बुझबे ने करै छै पानि जकाँ लागे ई कम पैसा के है तऽ कम पैसा में ज्यादा पावर नहीं ने रहै है तऽ पाइयो कम केला ने लै छ रुपैआ कम मुलन पैसा निकालू पैसा निकालू जल्दी पैसा ए, आ निकलू। दै छियन ने भऽ गेलै हमर पाइ, घर खाना ए ठीके कहै है जल्दी पिया जल्दी घस कर दो एक भोर से बैठल है नहीं निकले के नाम ए तोरा कथी बुझा पाइ नहि हमरा लग सिपाही जी जब बिहार में दारू बंद है पूरा शराबबंदी है तो शराब किया बेका रहल है हैं? सबटा अहाँ सबके ढिले के कारण भऽ रहल है अरे हमारे धीरे के कारण से क्या होगा खुलेआम खुलेआम दारू बिका रहल है आ देखियो सेले मनवा हमर दारू के शिकार भऽ गेलै हमरा बहिन के चारि चोरी के मारि मारलक हमर बहिन कानैत खींचैत खींचैत हमरा घर पर सरकार गेल। कितना भी कह देता है कि दारू पीना गुनाह है दारू नहीं बनाओ नहीं पियो फिर भी लोग सब मानता नहीं है तो अब हम सब क्या करें तुम जागरूक हुआ ये जागरूक हुई ऐसा सारे पब्लिक जागरूक हुआ तब ना दारू बंदी होगा ये कहाँ गेल रे हाँ की बात बाप रे बाप 3 घंटा से रुपया गान हुआ है आय रे जल्दी देबै तब ने देबै दारू लबे ला हाँ लिअ, सब पैसा है के अभी आ पता है कुछ उधार उधार लागि गेलै के सब देतै तऽ काल्हि लिअ आ ई कार्टून लिअ हम भरि के कला बिक्री अभी बड़ा चलै छै अभी थोड़े का है ना दारू अभी हाँ है दारू तो। देखिए कहीं के दारू पीता है दारू हाँ, दारू कहाँ है कहाँ है? दारू कैसे है? दारू कहाँ है? हाँ। अच्छा, हे, दारू निकाल दारू निकाल हाँ हाँ कहाँ कुछ है घर में तलाशी करू सर बता दारू कहाँ है? दारू कहाँ है? अरे सर घर मुझे में भी लगेगा तलाशी सीधा। करू ना यहाँ घर में तलाशी करू ये के कहलक है ना हाँ सब के के कहलक ये कहल के तू जे सबके जिंदगी बर्बाद करै छी जब बिहार में दारू दारू बंद है शराबबंदी लागू भेल है तो तू कैला चोरा छुपा के बेचै छी अपन घर बनाबे के लेल हैं आ दोसर के घर तू उजाड़े ला चाहे ओए, छी इसमें क्या है क्या है इसमें रखियो ना सर देखियो ना कथी है बाप रे बाप। दारू निकाल तो अरे बाप रे ये देखो ये देखो चोपटा ये देखो ये नशीला पदार्थ सब सब यही काम करता है यही काम करता है यही काम एक करता है। नंबर ए लड़का के जे है, एक नंबर पता जिंदा है। कहाँ है? ई दारू कहाँ के चले माफिया गया है है? दारू के माफिया आज है। तेरे लोगों के कारण कितना घर बर्बाद हो गया है हाँ सरकार कहता है कि बिहार में दारू बंदी है दारू ना बनाओ नहीं बेचो और तुम लोग सब मानता नहीं है हाँ तुम लोगों का घर बर्बाद करता है बॉर्डर के अपना उस पार से घर। लाते हैं बॉर्डर बॉर्डर के उस उस पार पार से लाते हैं बिहार में बेचते हैं दारू और सरकार ने हाथ मार के रखा है। एक बार ऑर्डर करे ना कि गोली माफ है चलाना तो तुम छोड़िए, हम गाड़ में सरकार गोली दाग सरकार देते हैं। कहते हैं हाँ? घर घर में लोग दारू बेच रहा है का घर घर में दारू बेच रहा है ही? जिस समय बंदी नहीं था उसे ज्यादा बिक रहा है अखनी सरकार सरकार कहते हैं आप अरे तब बिक रहा है तो हम ही तुम ना सपोर्ट करता है, हैं? विरोध करेगा तब ना लोग बेचना बंद करेगा विरोध करता है तो हम लोग तू भी कहाँ पी लेता है हम भी पी लेते वो भी पी लेता है तो सब तो सपोर्टे करता है ना आई तोरे करनामा के द्वारा हमारे बहन के घर उजड़ गया हैं? भैया भैया हमरा ई बहन के हमरा मौगी- ई मौगी हमर लिए बोलेला कि हम बेच शर्म नहीं लगता है तुम लोगों को हाँ शर्म नहीं लगता है अरे अरे धंधा ही करना है तो दूध बेचो ना सब्जी बेचो ना जिसमें मान सम्मान बढ़ेगा और ये नशेला पदार्थ दूध अपना घर बेचेला तो उजागर करती हो और दूसरा घर नुकसान करती हो तुम लोग दूध बेटा। बेचेला जे अहाँ कहै छियै दूध लऽ कऽ घरे घर जाइ छै तैयो नहि बिकाइ है आँय आ दारू जे है से बेचे लगलियै केकरो बोलाबू नहि छै सब अपने अबै पियै ला। इसीलिए ना तो चलो थाने वहीं पे सब्जी बना चलो दोनों से आप चल अल्लाह पकड़ो। चल अल्लाह चल ए, चल चल एक के लाठी है कल मारो दो भाई जी इसको कौन उसको हाथ में? सर। दोनों को एक हाथ बराबर थाने में रहेगी ना जेल में, तब पता चलेगा कि दारू बनाना और बेचना कितना गैर कानूनी काम है और कितना बड़ा अपराध है। वैसे भी थाना को अब टैक्स देते रहते हैं बीच बीच में। थाना को बदनाम करेगा, थाना को बदनाम करेगा, थाना को बदनाम करेगा। सब थाना वैसा ही है, सब थाना वैसा ही है, बता ना। आप नहीं सारे लेते हैं, थाना आपके वैसा ही बड़ा है। बाबू लेते हैं, बड़ा बाबू, बड़ा बाबू चल लेते लथ हैं। पकड़ के लथ लथ थाना को पकड़ के बदनाम करे। दुनू पानी के लऽ जाइ छी तऽ। लऽ चल। आइ, आइ दिन से दारू नहीं बेचबे। आ छोड़ दे, कहली कि सुनू ना, किछु पैसा ऐसा लेकर छोड़ दे। हाँ, हाँ, हाँ। घूस के नाम मत लो, हम वो ऑफिसर नहीं है तो घूस लेके तुम लोग को छोड़ देंगे, समझ गए ना? घूस दे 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 का मन बढ़ गया है। हाँ सर ला चल खींच के चल। सीधा अंदर कर दुनू श्याम के। बुझियौ।